चल। रुक भाई, तोरे सब दुआरे भाई बर्बाद है देश हमर। यौ नेताजी यौ, भागू भागू, रिपोर्ट आयल। बैगन। हाँ हाँ, ओना ध्यान नहीं दियो, एना ध्यान दियो। नेताजी अहीं छियै? हाँ हाँ, हमही छियै नेताजी। अच्छा ठीक छै, प्रणाम। प्रणाम प्रणाम। अहाँ से एगो सवाल पूछि सकै छियै? पूछि सकै छी सर। हाँ तऽ नेताजी, पहला सवाल हमर है जे 26 जनवरी जे छै कोन तारीख के मनायल जा रहल है? 26 जनवरी तऽ 15 अगस्त के मनाओल जाय सर। हट, खड़ा। रिपोर्टर साहब, कैमरा चालू अछि? हाँ, कैमरा चालू छै। रिपोर्टर साहब, कनि आराम से मारू। आराम से मारियो की? की करबै, हमर जान लऽ लेबै की? नहीं, जान तऽ नहीं लेबो, मगर एगो और सवाल छौ तोरा खातिर। की? हाँ तऽ अगिला सवाल बता जे हमर देश कहिया आजाद भेल छै? हमर देश आजाद तऽ 2015 में भेल छै। मतलब देश 2015 में आजाद भेल छै। पढ़ल लिखल छी कि ओनाहिते नेता? पढ़ल छियै सर, पढ़ल। पढ़ल छी तू? हाँ, तो तोरे सब दुआरे सब रही हमर देश देश खराब हो गेल। रुक आय। देखा आपने लापरवाही का नतीजा है। बरोबर। हाँ तऽ दर्शक सब देखलियै, आइ काल्हि के नेता अगर चुनू तऽ पढ़ल लिखल चुनू, नहीं तऽ एनाहिते देश के बर्बाद करत। शिक्षा तऽ देत नहि और बर्बादे कऽ देत।